ढोलबा चाचा, ओ ढोलबा चाचा, ओ ढोलबा चाचा, ओ ढोलबा चाचा। ओ ढोलबा चाचा, ओ ढोलबा चाचा, ओ। आय आय, के धरे के धरे अरे तो उठावे आदमी के आय ना उठावे है। बनहुल का नहीं चौकी पर आकर चढ़ जाइया हैं चारों हाथ झुलका जा चला आय। की बात है रे, की बात है रे दोका? ओ ढोलबा चाचा, ओ ढोलबा चाचा, चल प्याल बदला जाओ। बुझियौ ये की भ गेलै एकरा रे? की भेलौ, किया कोनै छै? ओ अब तो हम मैं तुअल भैया जबे, ओ ढोलबा चाचा। मैं टुअर भ जेबे? ए की भेलौ मैं कैसे की भेलौ? ओ डॉक्टर लग लगल चलिए मैं के। हाँ। डॉक्टर साहब कहलखुन की न चलदी न कांची लब एलिया हुआ। हाँ। और चुना लाल बउआ तुम्हारे मम्मी को मलेरिया हुआ। अरे बाप। हाँ, मलेरिया भऽ गेलै हमरा माय के। मैं के मलेरिया भ गेलौ? हाँ। अरे ई त बहुत घातक बीमारी है रे। आय ओकरा ठीक से जल्दी इलाज नहीं करबी तो मरो सकै है। डॉक्टर चाहे ने कहलकै इसका चुईया पड़ेगा जांच बिन चाल, तो पैसा दीजिएगा तब ये चुईया देंगे। तो पैसा तो हमरा पास नहीं है का, तो दुआरे मैं कहलकै कि पेड़ पकड़ लिया दोल बच्चा के आके 1-2 हजार रुपया देला। हमरा से तू पाई मांग रहली 2000? हाँ। बुझियौ माने बीमारी हो गेल माँ के घरे, हमरा तो पैसा बहुते खर्च ये भेलै। चाची, ये चाची, हमर बेटा के पकड़ै। ये अब हम लग के कह दे ये बेटा बेटा ये हमर रे, क्या मर जाते रे, ये। रे में चाची की करतौ, चाची की करतौ? आय पाई के मालिक हम छियै कि चाची हो? तो चाचा तू यहाँ दाग ना, तू यहाँ दाग के बात है। आ त फालतू पैसा नहीं रहे बुझली, जो जेहो पाई रखने छी वो अपना काम के पैसा है त। दाग ना बोला जब जब जरूरी काम है ना, अगर हम मैं के चाहिए जब मैं अपन सुइया नहीं दिए भाई तो हमर मैं पत चिंता चल के रे चल त जेतै। गांव घर बड़का है, तू जो ना गांव घर कत सब मांगली है। कतऽ जाइए तो? बुझियौ रे। अपन दियाद भेलक ना। सुन ने एगो बात कहै छी, रुकू। आ 2000 रुपया के दऽ दियौ। दऽ दियौ। कहाँ दऽ दियै यै? ओने- पाई रखने छै ओ हम अथी वाला के देबै कर। तऽ पहिले बीमारी के ने देखियौ, दऽ दियौ ने 2000 रुपया मांगै छै। नहीं तो चाची के बियाह भेला तऽ 10 लाख रुपया मिलबे केला। दाग ना दाग ना उया में जे रे 10 लाख रुपया मिले चाहे 20 लाख मिले, हाँ, तऽ ओ हमर संपत्ति ना भेल रे। ओ हम आँय? लेलियै, हाँ। ओनाहितो गांव के लोक सबके दै छी कर्जा बियाह में, तब ना घुमा के नहीं दै है, ताहि दुआरे हमरा नहीं उपाय जो। धोल धोल भाग जे जाती है हजार के बाद है तोला चढ़ा देबो हम फेर पाई पाई के अच्छा चढ़ा ठीक छै, देबो। दऽ दियौ, दऽ दियौ, 2000 दऽ दियौ। देखू अहाँ कहै छी ताहि दुआरे दऽ रहलियै यहाँ। दऽ देना कुछ भऽ हाँ। जेतै तऽ माटि उगर भऽ जेतै ने, दऽ दियौ। माटि हाँ, उगर भऽ सही जेतै, बात, आ सही बात बस्तुअर भऽ चाची जेतै। कहलियै, सही बात कहलियै। दऽ दियौ, 2000 दऽ दियौ। दाग ना। 2000 रुपया रखने रहे, ट्रैक्टर वाला के दितियै हम। अच्छा दऽ देबै आइ ने काल्हि ट्रैक्टर वाला। हाले ना। आ टाइम पर दऽ दी है का। कै दिन में देबी रे, एक महीना में कि 20 दिन अरे में? पाई नहीं तोला चढ़ा चकबा तऽ हमर जमीन जता है ना तोला नाम से लिख देबा। ले ले। ठीक है जो। चली बहनी पाई तो चल ले यार, अब जाए दे भाग बेटा जल्दी चना तो चाहिए। पानी लाओ, पानी लाओ, कनी पानी पीबै। पानी पीबऽ? देह हाथ खल खल बथै है। चुनालाल छै रे, एक नंबर के बलबाहुर हमर बेटा है कि एक नंबर के बुझता अत्ते राव धइ के से कले दोपहर में खा पी के सुइत रह बेटा रे, से ही नहीं छोड़ा बुझे है कत का रे। हाँ। चुनालाल, चुनालाल के देखली है? नहीं ना, हम नहीं देखलू। अरे तोरा साथ रहे चुनालाल। की कत है कहूँ? छौरा? की कहूँ चाची, हम नहीं देखलू। मैं गया रे, तोरा साथ खेले हो तो तू कछ हम नहीं देखली, कत है छौरा? अब कह ना। खेले छी तऽ हरदम हमरे साथे नहीं ने खेले छै, आ कमहर गेल से हम नहीं देखलू। उ बेसी तोरे जरे रहै हो के? हमहूँ कहै छी रहै छलै, आइ हमरा मिलबे नहि के। आइ नहीं मिलला? नहि, आब कमहर गेल से नहि के। तू बड़ झूठ बाजै, बड़ झूठ बाजै। छौरा जे मिलतौ नै हाँ। त कई दिन तोहर मैं खोजै छलौ, अगर मिल जेतै तो ओकरा पाँती पाँती दागि दे, ढल्ला तो छोड़ा लेबै हम। कहि दीहिन के? ठीक छै, ठीक छै, हम कहि मिल देबै। तो कहि दीहिन जो। ठीक छै, हम कहि हाँ। देबै मिलतै तऽ। नहीं हम जरा, नहीं हम जरा रे छौरा चुना लाल। पुता है, सबके धिया पुता पढ़े है लिखे है, घर में सुते है पढ़े है। आ ई छोरबा के कोन बेजर खसे के रोजे रोजे छिछियाल घुरे दूसर के अंगना अंगना दूरा दूरा गाछी वृक्षी में छिछियाल घुरे है के से नहीं जाए। की हम करू की करू, कत कत छोरा के ताकू हम, आय कत कत ताकू बुझत। जा जा जा, ये चला पति वाली के धरवा बउआ केकरा ढूंढ रहल छियै? ये अपन बेटा के या। अरे बाप, आइए अहाँ के बेटा कहलकै कि जे हमरा माय के मलेरिया धऽ लेलकै हन। मलेरिया? हाँ। धरो हमरा दुश्मन के जे हॉस्पिटल में ओकरा हम भर्ती करबै, हमरा से 2000 रुपया कर्जो लेलक हन। गे my गे। हाँ हाँ। 2000 रुपया ओकरा कर्जा देलिएगा हमर मलेरिया के नाम पर। आइए ये की- अहाँ के सामने हटा कटा ठाड़ छी हम, त हमरा किया मलेरिया अरे धरत? वएह देख के तऽ हम चौक गेली। हैं उ छड़ा कोने खिजल हमरा लग एलै आ गोर पकड़लकै हमरा बहू के या हमरो, आ कहलकै कक्का हमरा जल्दी से जे 2000 रुपया कर्जा दऽ दऽ, हाँ? नहीं तऽ हम मैटुअर भऽ जायब, कियाकि बुझा। हमरा माय के जे मलेरिया बीमारी धऽ लेलकै हन। दैया गे दैया गे दैया गे गे कन्ना के छोरा से हम जीतबै बुझा त। आ 4 टा 500 गानि के हम देलियै हन 2000 बुझा रुपया। बउआ, हम अहाँ के सामने केहन चिकन ठाड़ छी ठाड़ छी वएह तऽ देख के हमरा अच्छा से बुझाय कि अहाँ जे सुरक्षित छी एते सुंदर ऐं, आ फेर जे आखिर उठा एक नंबर के खेला भऽ गेलै छौ, एक नंबर के भऽ गेलै। एकरा से ओकरा से जकर जकर तकर से पैसा लऽ लै के अहाँ केना दऽ देलियै या? अहाँ के कनिको दिमाग नहि, कनिको दिमाग नहि के दैया के दैया केना के हम अहाँ के पैसा देब आब, केना कतऽ से पैसा आ देब? ये केना ने उ काने खींचे लगले, हमरा माया लागि गेल अहाँ पर, बुझलियै जे बेचारी केहन चिकन छलखिन आ की भऽ गेलै क्षण में हम छना। कतऽ से अहाँ के पैसा देब कहू कनी, कतऽ से देब? बुझलियै, हम तऽ पैसा लेबे करब, हम पैसा अहाँके देलहुँ हँ बेटा के, तऽ पैसा हमरा तऽ चाही, बुझलियै? केना ये? अब अहाँके टेंशन हमरा ढूंढियो आ चाहे किछो करियो। अहाँ से 2000 रुपया लऽ कऽ गेलै ई छौड़ा, तऽ आखिर गेलै तऽ गेलै कतऽ? दोस्त। हाँ दोस्त। एकदम माल कलक लेलियो हन, ओरिजिनल माल लेलियो हन। बुझलियल छौ दोस्त। हाँ मजा आवे है ना। चला के नहीं तो जूतो के बाद डुप्लीकेट माल पिए चलू चला के वो और बीमारी के घर। असली में नहीं होइ छै बीमारी। तोला पता छौ चला के एक गोला मुल्ला के हाथ मार लियो दाई छी 2000 रुपया। ये तब तब मजा भऽ गेलै दोस्त। लेकिन एगो बात कहियो दोस्त, चला के कहिया तक थक थथेली वाला काम करबे? मजा नहीं आबै छौ भाई। 1000 ओकला छै, 2 छा ओकला छै, 5 छा ओकला छै, कहिया तक थकैत रहि जेबै? आँय बड़का में मारे के छौ। बड़का कोनो हाथ एहन माले ताकि एकदम मले माल भऽ जाए आ 6 महीना बैठ के गांजा पियत रहिए। कोनो प्लान बना ना दोस्त। कम्हर जेबी, कोन टोल? दू यार तोला तऽ कहिए के हमरा भाई गलती कहि देली। चला तोला तोला समझ में नहीं आबे हो, ककला पैसा है बेची घर में। आँय पैसा तऽ बहुते गोरा के छै, एहन में चौल से के हाथ लागि जाए पकड़ा मलगल पातिए नंग लऽ जेबू जेबी। हाँ, से सोना सब हाथ लाग जेबी तू? हम जाय ला तैयार छी। तू जेबी? हाँ। हम जे जकला छै रुपैआ आनलियौ। हाँ। ढोलबा चचा लग से आनलियौ। ये। आ ढोलबा चचा के बारे में तऽ इतिहास छता मालूमे हो कन? हाँ हाँ हाँ। हो न मालूम? मालूम तऽ ये हमरा। चला के भूतिया मोगी जे बियाह कऽ लेलकै। आ भूतिया मोगी जे जगन दे बियाह केलकै तखन तऽ 10 लाख रुपैआ भाई ओकर बाप देलकै अगला। तब तऽ इएह हाथ लग चला के उएह खाय एकर चाल के कहियो कमो काज कऽ लेले जाय हाथ से खाइत रहै एकर। अखन तू ओकरा लग कम से कम नहियो नहियो तऽ 5 लाख रुपैआ हेबे करतै। नहि ओ तऽ पाइ तऽ हेबे करतै। ताहि दुआरे कहलियौ दोस्त चलल जाय आ ढोलबे के गल में एकदम डाका डालै छी। हाँ के? हाँ। दोस्त। हाँ दोस्त। आ जा जा जा, चौकी पर तो कोई नहीं होले। चौकी तो चौकी तो कोई नहीं हो, छम माल है तू कन घोले में छुपल पूरा रुपया चला के चौकी तो आराम से आ चुके जाए। घरो बुझायो खुल्ले हो, छिटकिली नहीं लागल छो। तें न इएह मौका छौ, झाल के घुसि जाइके, छोड़े के नहीं छै। आ जाए हाथ हो छै, आराम से दोस्त। लंबू आ भूतिया छुतलो, दुनू मर्दाबा मुगी छुतलो, देख छोला कि नहीं। झाल में खड़खड़ाई बचा भी दोस्त। कुछ नहीं आका, कुछ नहीं आका। चुल छिल माता में एक मिनट देख ले। किछु बुखायो। नहि पड़ल छौ नींद तऽ बुला देबै हम अखन ते। बाप रे। मुर्गी तऽ नींद नहि होइ नहि, नहि नींद पड़ै छौ, लेकिन तैयो छोड़ाबै छौ। देखै ने कथी छौ। खाली छोना छोना है, पाइयो छो, पाइयो अटैची में पड़ल छै। आते छी में अटैची में। तो लोक बा, लोक बा। चल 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 चल, चल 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 चल, के लाठी लगे, के लाठी ना लगे छुआ। बाप रे बाप, देखी देखी सबका पैसा वाला, देखिए चाची, बाप रे, ये माँ ये माँ, देखिए सोना वाला डिब्बा ये। सोना का डिब्बा लऽ कऽ भागल छल सब गहना सब। देखिए उधर कहाँ चले, उधर कहाँ चले? है ना? उधर कहाँ चले? नहीं चाचा, नहीं चाचा। सबका लऽ कऽ भागल। तो हम वह दिन से तोरा पर हम छनगल छियो हैं, जे तू जाय कहली हमर मियाँ बीमार है, 2000 रुपया दिया रे। चरवा चरवा चरवा। चाचा नहीं चाचा, यह का कल चोरी धंधा रे? चल चल। चोरी का धंधा। ई चलाओ ना चुकल गया। तू क्या? ओ यह सिखल का ई छा जे तीन ही टोल टोल वाला, ई त यारो बदमाश है, यारो बदमाश है। चल। ई दुनू के गिरोह एक भेलै, एक गिरोह भेलै, आना नहीं होता। पूरा हमरा गहना सब। आय मुगी आय, रसीला रसीला जल्दी एकरा चाउर के खुट्टा में बांधे छै दुनू के आ तब एकरा my बाप से फरिएबै हम। ला रस्सी। चलाना चलाना हमने। ये सिखावे चोरी के धंधा रे? हमने हमने। हैं? हमने। पढ़वा लिखवा, ना। पढ़वा लिखवा से ना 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 हमने। गार्जियन तोर के ना घुटसा रे जे ना खानदान जे रहते ना छिप रहते रे हैं आबे। मेरा बाप यहाँ सिखल का चोरिए करे ले। ओ ई पहले भेदिया लगल अखन 2000 रुपया मांग क। हम बसिया रख के। देखे ढोरवा रुपया वाला है कि नहीं हैं, ओइ के बाद डकैती नहीं। ना हमने बा। चल पयाम चल। ना। एकरा बनिए कर एगो भाग जा। चल खा। सबटा जुर्माना तोरा गार्जियन के ऊपर हम ठोकै छी अखने। उधर कहाँ चल, उधर कहाँ चल? एक चढ़ा के भाग। घुसा नहीं। एक चोर। बस। आब नहीं, आब नहीं। की बुझै छी रे? हैं? चाचा चाचा जिंदगी हम दुनू के बर्बाद कर देबो जिंदगी। गोल लगे चाचा चाचा गोला। अपने यार तू सब भविष्य के संगे खिलवाड़ कर रहला हन। अब नहीं, अब आ गई हो, अब नहीं, अब हम एकरा लए के बजे नहि आबै छी, बुझली? जा बजा के लाओ, बजा के लाओ। एकटा मारला पर ई फेर से हमरा गिरथान भऽ के जे बजै है ओकर में हैं तो ओकरा गिरथान के पितियान बना दै छी। अब ना गोल लगे गोल ना। गोर लगै छियै हैं? क्या तू गोर? क्या कहै चोरी करै ला? अब ना नहीं, क्या कहल? चोरी धंधा रे, चोरी धंधा, चोरी के धंधा। छुल छुल तऽ मुता देबो, छुल छुल। दोसर आदमी नहीं लागी, दोसर आदमी घरवा के घर है, घरवा के घर। कहाँ से अखबार कथी केलकै या? देखी कितना एहन गंदा है, कितना कथी केलक? हमरा बान्हि देलक छै एकरा बबुआ। करे बान्हि देने छै एकरा। हाँ हाँ, अब चोरी के धंधा सिखाबियो ना, चोरी के धंधा दोसरा घर में जाकर डाका मार के ला बउआ। चोरी के धंधा? हाँ। ई अहाँ की कहै छियै? देखियो कथी सब छोड़ल? ई सबटा जे है रुपैया हमरा ससुराल में दहेज देने रहे, पूरा पेटिया उठा के भागल जाइ छलै। ओहिके बाद देखियो गहना जेवर सब सबटा रुपैया तहिया के धेने छली, ई पूरा पेटिए सुधा आ गहना जेवर के डिब्बा उठा के लऽ के भागल जाइ छलै। हैं? अगर एहन वक्त पर हम दू रुपैया नहि जाग होइतियै तऽ केना ई धरैतै चोरबा? अहाँ सही कहै केना छियै। धरैतै? झूठे कहै छी अहाँके, पूछो ने बेटा से। की कहै रे? ई चोरी करै छली घरमे? चोरी करै छली? आँय? चोरी करै छली? की हन से केहन भऽ गेलै? केहन भऽ गेलै? आँय? अच्छा कहै छी बेटा पढ़ लिख, पढ़ लिख, से पढ़ाई लिखाई छोड़ के इएह सब धंधा करै छै, चोरी छै। अरे चोरी करबी तू, आब डकैत बनबे बड़का। डकैत बनबे तू। आँय? ये बनतै केना ना, ई सरासर यहाँ के गार्जियन के ढिलाई है। एहिके मतलब हम बच्चा पर ध्यान नहीं दै छियै। हमर के ढिलाई से ई जाय के बर्बाद, ई जे चला में अपना बेटा के भोरे भोरे बजबे लागी। सब एक कर कर दूध है क्या? फेर दोसरा एकरा संगे हमर बेटा बिगड़ गया। दोसरा के बच्चा पर अहाँ नहि अब अबजस चढ़ैया। बच्चा के ने साथ दियो। अपना नहीं पढ़े लिखे है, हमरे बेटा के बिगाड़ने रहे है ई, हमरा बेटा के। आइ से बिगड़ल है हैं? ओहि दिन केना 2000 रुपया मांगि कऽ बेमारी थे ने हमरा माय के सही कहै मलेरिया। झूठ बोलला, बड़ नीक लगो, बड़ नीक लगो। मारि देना हमरा, ऐसा नीक मारि देना, मारि दे हमरा। कोन गहना से लऽ गेल? हमरा माय के तऽ मोन खराब हेबे है, नहि कतौ स्वागत ना तऽ हमर जमीन अहाँके लिख लिख दे ना, लिख दे ना, रोड पर जाकर रही है, लिख दे ना जमीन। अरे जेहने आदमी से संगत करते ओतने ने धिया पुता के ओहन जे नॉलेज रहते आ संस्कार रहते। हाथ जोड़े छी, हाथ जोड़े छी, छोड़ि दियौ एहि बेर, छोड़ि दियौ। आ जो एहि बेर पैसा देने रही सेहो पैसा हम दऽ देब अहाँके, दऽ देब पैसा, लेकिन छोड़ि दियौ। अरे यार हम अहाँके गलती माफ कऽ देब, लेकिन काल्हि खिना फेर गलती जे करतै तऽ कतेक आदमी तोरा अहाँके माफ कहैत रहबै, कते आदमी सब अब एहन गलती नहि होतै, नहि होतै एहन गलती। जे करतै हम टांग हाथ तोड़ि कऽ घर नहि बैठा देब अगर नहि पढ़ल लिखल गई तऽ। नहि होतै एते एहन गो गलती। छोट उमर है फेर बच्चा चोरी के। करबी तू आ? करबी चोरी? बंद करबी चोरी? अरे के सिखेलकौ, केहन छै? ई सब सब होइए संगत कथी में से, कमी केली तोरा हम? संगत से होइए। ई जेहन आदमी के संग धेने है वएह हिसाब से ई काज कऽ रहले हन। अहाँ ठीक से एकरा देख रेख नहि करै छियै तें दुआरे ई की बेढंग कहै भेल छी है। बौआ, हरदम 24 घंटा एकरे पीछे लागल रहै छी, एकरे खोजे पर लागल रहै छी हम। चुप आ रहू। से हाथ छोड़ा के भागि जाय पता नहि कतऽ की से कतऽ। सम्हारब अहाँ धिया पुता के, की सम्हारब? रे एकरा नीक जकाँ जे बढ़िया स्कूल में नाम लिखा के एकरा पढ़ायब लिखायब, लिखै नहि छियै नाम, पढ़बै छियै से पढ़ल संस्कारी बनायब के एकरा अलेल बलेल नहि छोड़ दै छियै का? की कहै छी नाम लिखा देने छी, कथो में कमी नहि करतै तब जाके एहन करे। खोलि दियौ बौआ, खोलि दियौ, आइके बाद एहन गलती नहि होतै एहन खोलि दै छी। आ जे पैसा 2000 रुपया लगलै से अहाँके पैसा दऽ जाउ। हाँ दऽ देब, दऽ देब अहाँके पैसा। आ आइ दिन के बाद दोबारा देख लेली फेर ई चोरी वाला बात में अहाँके बेटा के तऽ फेर देख लेब। चल तू, तोरा घर में बांध के रखबो हम। हे जा अपना घरे जाओ, आ हमर बेटा ला घुर के आब नहीं, घुर के आब नहीं। जा, छोड़ दियो, चल तू, तोरा घरे में हम बांध के रखबो, घरे में हम बांध के रखबो तोरा। देख लेली सब्सक्राइबर बाबू, देख लेली अपने सब केहन करतूत हमर बेटा केलकै या केहन करतूत केलकै हमर बेटा। लेकिन ढोल बाबू सही कहलकै, सही कहलकै। अरे धिया पुता के नीक खाना पीना के साथ साथ नीक शिक्षा भी दै के चाही। नीक शिक्षा, नीक स्कूल में नाम लिखेबै, नीक संगति रहतै तब जाके ओ संस्कारी बनत। नहि तऽ ओहने होत हमरे बेटा जी का बिगड़ जाता अगर छोड़ देबै छूट तऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छियै, अपन अपन बाल बच्चा पर ध्यान दू, हमरा जी का लापरवाही नहि करू, तब जाके धिया पुता अहाँके सुधरत। नहि तऽ हमरे बेटा जी का बिगड़ जात अगर ध्यान नहि देब अपना अपना बाल बच्चा पर, तऽ बिगड़ जात। ताहि दुआरे ध्यान दू अपना अपना बाल बच्चा पर। आ चल तू।